कई दिनसँ कहै छियै छोरी, कई दिनसँ झुरझुराइ है, ओतने मुँह फेकै है, बोखार अबै है आ दवाइ कहै छी कराबऽ, दवाइ नहि करबै है। एक तऽ लौटल हबे करे आ ऊपरसँ आरो लटि जेतै, कोनो तकतारे नहि करै छै। माछियो कते भिनकै से नहि। ओ पीर बाबा के लऽ कऽ तू कथी करै छै? सुतल है, माछी लगे होंक दै छी कनी तऽ। आरो काम न है, ओकरे हौंक दै छी एना कऽ कऽ मजूर के पंखा लऽ कऽ। ये बुखार लागल है, मजूर के पंखा लगे सु कोनो सुखे माना बैठल छी कि दुखे? तोरा इहे हो सब चीज, ओकरा गरम पानि पिया देबी, गरम तेल लगा देबी तऽ बोखार हटि जेतै। आइए पहिले के जमाना है जे गरम तेल करी आ गरम पानी छोड़ी के। देखियो त, देखियो त केहन दस लटुआइल फटुआइल, देखियो त केना। लटुआइल है तऽ लटुआइल है, तू अपन काम कर। लटुआइल है काम एकरा बड़ है लटुआइल, कमाय न धमाय आ कथी दूर के अथी कर। हम कतौ जी कमाई की कमाई त अहाँके तू बेटा कही न ओकरा लतो, तू काम कर चल। तेना बुझाइए ई माई हब्बे नहीं करे और ओते नहीं बुझाइए तेना। भगवान ये नियन आदमी के केला दऽ दी बाल बच्चा। देखी तऽ एहि बच्चा के दुख नहीं बुझी उ बुढ़िया। दवाई बीरो करते से नहीं लोग के कभी पोता पोती पर बड़ ध्यान रही बाबा दाई के, आ हमर के है ने जे पोती के देखो नहीं चाहे जाइ छी ओहू लागी बस्ती मारू ला दौते। अरे खेलित रहली, कूदित रहली, रोपित रहली धान, आ मने मने विचारित रहली जब ससुरार की बोलबैया राम है राम। ये कहलिए दवाई ला दियो ना ओइ छौरी के, बोखार तेज भेल जाई रही रही क। ये नहीं सुनै छी कथी कहै छी? कथी सुनै छी हम? दवाई ला दियो ना ओकरा। कतऽ से लाबि दी दवाई? दोकान पर से। ना हमरा ढेबा तवा। तऽ माई के कहियो ना दऽ दे। कतऽ से देती माई? तऽ नहीं कम। तऽ तू ये दिन पे ओकरा मन खराब कैला हा चुकेला भन अथी हो जा, तू ये दिन पे मन खराब हो जो। तऽ अहाँ कहिया इलाज करा दै छियै? वो हम नहीं इलाज करबै छी, जो बात। कमाई नहीं खटाइ छी आ बालो बच्चा हे आ मुंह न लगो कहि दै छियौ कमाई नहीं खोटाइ छी। कैला कमाब हम के? कैला कमाई है? खाई पियला कमाई है, सुख शांति ला कमाई कि सुख कथी ला? शांति ला कमाई जो वो हम बेटी के मांग खराब तो तू जान, हमरा नहीं मतलब। आ यहाँ के बाल बच्चा ना हो अहाँ हे जो ना जो अनाथ हु। अनाथ रहो चाहे कुछ रहो। लाइव दिन ये मरी। एक के झापर जे मारबू ना भले मर जतै, नहीं मरतै ऊपर जे मार देबू ओकरा हम। तो सेरा तो बच्चे नहीं रखती ना। बच्चे ना रखती, तू ही रख ले, हम के ला रखबे? रहती बची बा बनल। अथी तोरा बाप के नौकर छियौ, दुइये दिन पर मन खराब होतौ तोरा, तोरा बेटी के हम अथी दवाई आन के देबो हम। हमर बेटी है यहाँ के के मुँह लगाबे तो हमर कोई ना है आ तू ना हमर कोई छे, मुँह हम तोड़ देबो हम। इहे जोर बाप लग जोर हमरा के लगाय छे। बाप हमर ज्ञान के दे। भाग लगे ना बाप के हम के दै छौ, दो चाहे ना दो, हमरा नहीं मतलब तोरा सबसे। दुइये दिन पर ई होइया ऊ होइया, पेट झरैया नाक झरैया, बाप के जिम्मेदारी है एकरा सबके ठिका लेने छियै। कुमारे से एक तऽ ई अपने हम बेमरिया अभी हमरा जमावड़ा करे कहाँ दुनिया अथी करै छी जा। अब सुख चैन से यहाँ रहू घर में, हम हमर बेटी जाइ छी घर छोड़ के। जाइ छै जो, हम तऽ कहैत रहली हो, सोचते रहली कि काल्हि जेबै से आज जो भले चल जो, चल जो। से भगवान करे यहाँ के दुखे रहा जिंदगी में। जो ना जो, हम तऽ चाहते छलियै बाप लगन से जाते, बाप लगन से ढेवा तो मांग के से ना होते। आ रुक आ, आ, ए, आ, बाबू आ, प्रणाम। हाँ सुनू ना फेनु गेला ए। हाँ यौ अहाँके फोन करी लागी छलियै तऽ चाहे छै ओ करे से पहिले निकलि गेला, फेनु गेल हमरा से आ हमरा माय से मारि पीट कऽ के। हे धरू धरू, हम तुरंते अबै छी, अभी अबै छी नु। छोड़िए बात सबके, आब छाती एते बड़का होत। हम हमर बेटी निकलि गेली घर से तऽ देखू तऽ ई बच्चा के टूगा टापर लेखा देखो में लोग ही वो न रोगी आटेटिया है आ तब ने माया धरे गए। परिवार सबके खा खा कर अपने मोटाई रहे। घर वाला ते घर वाला हमर सास ही एगो औरत ओहो नहीं बुझे है बाल बच्चा के ये ने लोग मरते छोड़ देते आ देखते। ए खेला कोने छी एना बच्चा के लऽ कऽ कथी भेल? कथी भेल? हाँ दुख है तो जली पड़ते ना। मतलब दुख है तो केकरा ने घर में दुख सुख होइ छै, सबके दुख सुख होइ छै। मतलब अहाँ एना आबि कऽ ई कोई कतौ नहि हेतै बैस के बच्चा के लऽ कऽ कनै छी। बाप साउस हाँ। घर वाला तैयो अनाथ छी क्यों नहीं है। देखियो देखियो ई बच्चा के हाँ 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 2.5 साल 3 साल भ गेलै। हाँ आ देखियो दशा किए नहीं कई किलो के होता है दिन हाँ, रात मन खराब रहे है। नहीं देखू में लगे छै बच्चा के मन खराब जका तो माथा बुझाइ सब तेना गरम। कुपोषण भ गेल। देखियो ओना नहीं करो बुझली, सास ससुर सबके एहने होइ छै। कम से कम घर वाला के समझावे बुझावे तो जरूर। घर वाला कमाई नहीं है खटाई नहीं है मताई पर मताई रहे बाप नहीं है तो बूढ़ सुर कतऽ से करते। हमर साउस जे हमरा बुआ के देखऽ नहीं चाहिए। आई अरे! अरे भाई के है बाबू लगल होगी। अरे बा दुगले अबै छै। अरे गे तोरा लाज बीज नहीं लागे छौ? आ है लाज बीज के बाद जे अहाँ एना करै छियै से छी अहाँ के से एना बाजै छियै? है मारो सारे के थप्पड़ में मुंह कान ठीक कर देबौ। बाप छी एकर बाप। है चल सुन ना बाबू चल है कथी सुन बाप मतार सब भ जाइ छै। देख दे केना घिचे छै अहाँ। है ये कते सुख सुख पिल पिल करे छल घर में बुझी ना भने चलि गेल। चल जे गेलै मरबो जे करती दबाइयो बीरो तो ना करे पड़तै। नहीं करत। ओकरे बाप के नाम फसतै। हाँ, आ ओकरे नाम फसतै। हाँ। बुझे दीनानाथ मर जाए। हाँ। मर जे जाते उ छौरी तब देखिए हाँ जय भगवान छाती जुड़ाते हमरा। हाँ त नहीं जब भी तब भी अब तो यह करते उमर ससुर दवाई दाइन दी ना बेटी के ई है छौरी के ई है कहता दुए दिन हम कौन दवाई ले गो ओकरा। रे वही दिन त दुआ डरो फाइन देलु पियाबे तू लैले कैला लैले कैला मर जैती वही खिचड़ी काट के बुझले कि ना। हाँ। हां वही दुआरे तोरा हम कहियो चल ना कथी लग या देखी। अरे बा माफ कर दू नेमा, हमरा माफ करू। अहाँ हमर इज्जत प्रतिष्ठा के रखने छी। इहे बात अहाँ के हम फोन पर बार बार कही कि अहाँ के बेटी आ यहाँ अपना आँख से देख लेली कि ना केना घर छोड़ के भागित रहल। आय देख लिअ जेना जेना कहै छलियै सब कथू देख लिअ। कथी तू देख लगा? देखियो चुप ले कि नहीं चुप ले तू। देखियो अहूँ के नहीं मुँह लागल ये देखियो। चुप तू रह चुप एकरा सबके कराब। के लागी के लागी जे तू चाल चलै छे तो तू तो अहू हमर प्रतिष्ठा नहीं रह दीते आ नैहरो में प्रतिष्ठा नहीं रह दीती। ओन्ना का के कहली के हमर बेटी के मन खराब है हमरा सोन सन के बेटी के लके न जो गिरगिट लेखा जे राम बदले छी जे राम ने बदलो। है हमरा आगू डाली बदली। चुप बुढ़वा तू की जाने गेल रहे ई घर के खेला बेला त कथी तू बुढ़िया है जोटली हमरा बेटी के देख देख के जा रही है। आ देखो बुखार से कि नहीं हमर बच्चा 1 रुपया के दवाई नहीं करी ई करही बा कर लुटवा 1 रुपया कमाई नहीं के निकामा गल ना बियाह कैला से आ बात करै छ हमरा फोन पर त जे से दोसरे रंग के बात नहीं करतो हमर बुराई के नहीं करतो ऊ करतो बुराई ई करतो बुराई अपना दई के के घर के खट्टा ऊ त भला आदमी आदमी चले जे हमरा त हाथ से दई चल। आयो ने हमार नहीं त हमर मर गेल रहती आयो समधिनी यह बात सब होय छै कहू त है कोन बात हो जी हम कतौ नहीं कहली। ये चुप माई त फोन पर कथी कथी हमरा कहै छलग ठीक से हम खाइ नहीं छलियै घर में। हाँ अगर जे हम नहीं अइतियै या बात जे नहीं बुझती तो हम कथी बुझती अपना बेटी के। हम तो अपना बेटिए के गलती ठहराबै छलियै। हाँ हम अहाँ से पूछी छी मेहमान आब अहाँ धिया पुता छी। है एगो लड़का के बाप छी। ओ बाबू एकर बच्चा का दुनी ना ई अनाथ है से का दुन कहै अहाँ शोभा दैया ई शोभा दैया अहाँ के। आब अहाँ के जिंदगी शुरू होता है हमर सबके जिंदगी तो खत्म है मेहमान। आबू कम से कम घर द्वार के बारे में नहीं बुझबै, अपन परिवार के अपन बाल बच्चा के नहीं चिन्हबै। सुनू समधिनी अहाँ के बेटी के अगर एहन दशा जे होय त अहाँ के केना बुझाय से कहू तो। आय 4 सन के बेटा है न कमाई है न खटाई है बैठल है घर में कतो जाय मार खा हाँ। केहन के जन्मल रहते ना हमरा दहिए। आय, मर जाओ है ना। आय, मेरी करा मारही करा लगा केला बियाह के नहीं हमरा बेटी से। आय, अहाँ के बेटा के दोसर बियाह होते, हमरा बेटी के दोसर बियाह नहीं होते। ओ लाज नहीं लगी अहाँ के? आय, के निर्लज छी। इहन के आबू बियाह तऽ नहीं समझू। होबे के चाही, फसरी लाय के मर जाय के चाही इहन मर्दा बाप। छोड़ छोड़। कथी छोड़ू ना? जाइ छी दवाई आनि दिअ हो। बताओ तो अहाँ दवाई बीरो धिया पुता के नहीं करबै, सब चीज हमही करबै। आय, सुनू ना, ग- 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 गलती गलती। भे गेलै आब। कथी गलती भेलै? ई गलती है, ई नहबे के बात है। कहू तो देखू तोरा बेटी के देह दशा है, देखू तो नतनी के दशा। आ- आय, आ- आई के बाद न होती है ना। पहले जमाना में कोनो औरत के अति सम्मान नहीं दै छलै। सुनू के ना। बुझी हमरा? माय जाइ छी हम दवाई आनि कल दिअ लिअ। चलू हाँ। घर दू में। 4 हजार रुपया है बाबू, लाओ ना ता हम दऽ देबै पैसा। आब लाओ आब ना। आब आब देखो, आब देखो। बौआ के लऽ के जा। हम जहिना आप फोन कैलिय तहिना हम सीधे भागले अयलिय। अहाँ केहन बात कहली हमरा फोन पर से? कहू तऽ। कोनो कोनो एना कर, अथी माय, बौआ के लऽ के चल अगाड़ी, हम बौआ के बल्ला लेने जेबै। 500 रुपया से होइत? ना, 500 रुपया तारे लाओ आ बौआ के बल्ला है हम बेच लै छी, चल। बल्ला अहाँ का लागी बेचो? बल्ला अभी नहीं बेचू, बुझलिए? अभी हम 1000, 500 रुपया अभी दै छी, 1000 रुपया हमारो पठा दे। चल, चल, आय। ल ले, चल चल। ले दवाई बौआ, ले। करा लै छी, चल। चलो ना तऽ। लो लो, फेर हमरा खर्चा नहीं कर लेबै। चल चल, ना ना करबै, चलू। चलू चलू।